हमरा सब अंधराठाढ़ीमे छी आओर डॉक्टर जगन्नाथ मिश्र पूर्व मुख्यमंत्री हुनकर आइ चारिम जे छै से पुण्यतिथि छनि, ओहिके उपलक्ष्यमे आइ प्रतिमा अनावरण भऽ रहल छै। आओर एखन हमरा सब संगे नीतीश मिश्रा जी छथि, झंझारपुरसँ विधायक नीतीश मिश्रा जी छथि, हुनकासँ बात करब आओर जानब। सर, आइ पुण्यतिथि सेहो छनि सरके आओर प्रतिमाके अनावरण सेहो भेलैए, तऽ की कहऽ चाहबै? हमसब अखन अंधराठाढ़ीके फूलदेवी कुशेश्वर झा महाविद्यालयमे छी और ये अंधराठाढ़ी पूर्व में झंझारपुर विधानसभा के हिस्सा रहे और यह क्षेत्र के प्रतिनिधित्व डॉक्टर जगन्नाथ मिश्र जी 5 बेर केने रहे, तो अतः से विधायक बनकर बिहार के मुख्यमंत्री बनला, तो इम्हर से जुड़ाव उनकर स्वाभाविक छनि। और हम धन्यवाद देब कॉलेज परिवार के कि कॉलेज ई तय केलक कि उनकर प्रतिमा अतः स्थापित होइके चाही। और माननीय देवेश चंद्र ठाकुर जी जे बिहार विधान परिषद के सभापति छथि, उनकर माध्यमसँ उनकर हाथसँ एकर लोकार्पण उनकर प्रतिमा के आइ भेलनि हँ। तो एक पुत्र के नाते हमरा लए तऽ स्वाभाविक है कि बड़ भावुक छनि, आइ चौथम पुण्यतिथि छनि। लेकिन हमरा ई प्रसन्नता है कि जे लोक के आइ उपस्थिति रहे, डॉक्टर जगन्नाथ मिश्र जी लंबा समय तक कोनो राजनीतिक दल में नहीं रहत, कोनो एहन कोनो पद पर नहीं रहत, लेकिन ओकर बादो जे लोकसँ उनकर जुड़ाव रहलनि हँ, उनकर स्नेह और प्रेम के कारण जे आइ एतऽ के कार्यक्रम में साफ दिखाई दैत रहे। लोक हमरा लगैए हुनका अपूर्व प्रेम दै छनि आओर एखनो हुनकर नाम लैत देरी जे छै से एतुका लोकमे एकटा अलग स्नेह जागै छै। नहि, देखियौ, एकटा बात छै जे हम एहि बातके उल्लेख केने रही कि दुर्भाग्यसँ हुनका समय कम भेटलनि और 3 टर्म वो जरूर रहला, लोक कहै छथि कि 3 बेर मुख्यमंत्री रहला, लेकिन हुनकर कार्यकाल बहुत छोट रहलनि। और एकटा ओहि समय रहै जे 70 और 80 के दशकमे बिहारमे 20 वर्षमे 11 मुख्यमंत्री बनल रहै, तऽ किनको अपन टर्म के स्थायित्व नहीं रहे, तो क्यों मुख्यमंत्री के ई विश्वास नहीं रहे कि अब हम काल्हि मुख्यमंत्री रहब कि नहीं रहब, तो ओहिसँ बिहार के बहुत नुकसान भेलै। लेकिन ओकर बावजूद बिहार के अधिकार ले चाहे भाड़ा समानीकरण में जे बिहार के संगे जे केंद्र के पक्षपात होइत रहे ओकर विषय प्रखरता से उठेलखिन। वएह कारणो भेलनि जे 83 में उनका मुख्यमंत्री से हटायल गेलनि, या जे बिहार में सीमित संसाधन के बावजूद चाहे अहाँ शिक्षा जगत के बात अहाँ कहली तऽ आइ जतेक विद्यालय हमसब देख रहल छी, 54,000 प्राथमिक विद्यालय एक कलम से सरकारीकरण, 3,000 उच्च विद्यालय, 200 से बेसी महाविद्यालय अंगीभूत भेल रहे, या आइ जे कॉम्फेड डेयरी छै, या आइ पुल निर्माण निगम छै, या गांधी सेतु छै, पटना में IGIMS छै, PMCH में कार्डियोलॉजी छै, मतलब अपने अगर काज उनकर देखबनि, अनफॉर्चुनेटली कियाकि जे 80 के बाद के जे जेनरेशन एलैए उनका ओतेक जानकारी नहि छनि और डॉक्टर साहब सबके समयमे सोशल मीडिया नहि रहै, तैँ ओहि हिसाबसँ उनकर जानकारी कम छै। वएह हम आइ आग्रह केलियनि हँ कि उनके बारेमे लोकके जानैके चाही, बुझैके चाही कि सीमित समयमे बिहारमे एकटा व्यापक बदलावके नींव ओ राखने छथि। तऽ सुनलहुँ अपने सब, ई छलाह है नीतीश मिश्रा। आओर हमरा सबके लागैत अछि कि आइ एतऽ जे उपलक्ष्य छै ताहिमे एहिसँ नीक बात आओर की भऽ सकै छै, जिनका एखनो लोक स्नेहसँ नाम लैत छनि जगन्नाथ मिश्र, हुनकर पुण्यतिथि छनि और हुनकर प्रतिमा के अनावरण सेहो भेलनि हेँ। एतऽ जे छै से विधान परिषद के सभापति देवेश चंद्र ठाकुर सेहो एतऽ आयल छलथि हेँ और हुनके द्वारा जे छै से मूर्ति के प्रतिमा के अनावरण भेलैए। और देखैत रहू मिथिला मिरर और चैनल के सब्सक्राइब और फॉलो सेहो करू। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।